हाँ माय। बाबू मोन लगा के खुश रह, नीके रह। कहलिए कि मोन लगा के पढ़िह आ बाबू के नाम रोशन करिह। हाँ माँ, एकदम रोशन करबो। हाँ बेटा जा। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पाला, माँ ओ मेरी माँ मैं तेरा लाडला। ओ मेरे लाडला। माँ मम्मी गे, मेरी- ये माय। हाँ रे बौआ, तू नहीं जेबी पढ़ै ला? जबै ना, ए हम पढ़े ला जबै। की कहै छौ हमरा माय रे? कथी एहन बात होइ तू छौ? बोलै छी, तोर दिमाग में सही हो कि नहीं? कथी दिमाग सही हो? तोरे माय हमर माय ना है। रे हम दुनू के माय छियो रे, दुनू जे छै से हमर बेटा माय छै ने छियै। तोरा? हमर हाँ हाँ, तोरो छियो, आहू बाबू के हम माय छियै। हमरा ना, हमरा ना। रे कथी होइ छौ तोरा रे? हर समय जब खाइतो कला, सुततो कला, बैठतो कला, हरदम दुनू के पटबे नहि करै छौ। आँय? माही मंदिर माही पूजा, माँ से बढ़ के माय। कोई न दू। हट! माही मंदिर आ माही पूजा कर रहल छै यहाँ, सार चोट लागल हमरा। की भेलो रे? तऽ तू बीच में आना जरूरी छौ? कथी जरूर है के, कथी जरूरी न है? एना वहाँ चोट केना लागल बजै हमरा, ओकरा चक्कर में हमरा। बौआ, एना कैला बजै छै? एते कते पित्ती गुस्सा कैला एते हट! करै छै? बौआ बौआ पता कर नहि रहल छै। की भऽ गेलै हन एकरा से नहि जान। बौआ, बड़ भाई छौ, बड़ भाई के साथ एना बजल जाइ छै? देख, हम तोर बड़ भाई छी, तू हमर छोट भाई छी। अगर तोरा कोनो चीज के दिक्कत होतो तऽ हमरो दिक्कत होतो। बता, तोर कथी ला गुस्सा छी? की हमरा भेलो? चोट लागल आ दिक्कत दिक्कत अच्छा न कर। चोट लागि गेलो, कोई बात हटा नहीं। ना तू। चोट लागि गेलो तऽ की भेलो? आँय? कपार किया? में चोट लागि गेल। देख तऽ तेना तू करबे करैत रहै छी तू जेना। केना बीच में आ जाइ छौ बार बार? रे ओहो तऽ हमर जे छै से लाड़ और प्यारा बेटा छै ने, आ तूहो तेहने जे छै से लाड़ला हमर बेटा छै, तऽ तू किया गोसाइत रहै छै? दुनूके तऽ हम एके समान जे छै से मानै छियौ, आ दुनू तऽ हमरे बेटा छी ने, आ दुनूके माय तऽ हमही छियौ ने। देख भाई, मन मोटाव नहीं कर। जहिना तोहर माय तहिना हमरो माय है। हाँ। की बुझली? देखी, हमर माय है, तोहर माय कहाँ से? रे तोरो माय छौ बाबू, जा लेट हो। हमारा ठीक। बाबू बाबू कहले छी, जो जो जहाँ जाके जहाँ जो। देखी माय, केना बोले, बोर भाई केना बजते रे? रे नहि कथी बुझल कथी छै, के बड़ पता भाई? नहि दोस्ती लाइक के जे छै ने बड़ छौड़ा भाई। सबके साथे रहै छै, तें ई जे छै चल से कोई बात नहीं, ठीक हो माय, हमरा लेट भरल जाइ छौ की। ठीक छै बाबू। आ सुन ने। की? तू तऽ टिफिनो ने लेलहो ना, पाइ जे देलियौ हन तऽ खाय के तऽ कुछो कीन के चौक पर खा लिह। ठीक हो मैम, खा ठीक ठीक छै हो, बाय। बाय बाबू। बाय बाय। किया ना करै छी रे? कथी के बाय बाय करै छै ओकरा के? कहलियौ देखी पढ़ैमे कते नीक छै आ कते हर समय घरो आबै छै तऽ घरसँ बाहर नहि जाइ छै, आ तू हर समय की करै छी? आबै छी, बस्ता ओने के फेंक दै छी आ चलि जाइ छी कतऽ कहाँ छौड़ा सबके साथे। ए हम छोट बेटा छियै ने। रे छोट बेटा छी बौआ, लेकिन तैयो तऽ पढ़ै लिखैमे अथी करबही ने बाबू। से हरदम फोन से कहैत रहै छौ जे दुनू बच्चा जे पढ़ैय आँय, घरसँ कोनो काम काज नहि करैय, ओकरा सबके पढ़ाओ लिखाओ जे। ए हम पढ़ै छियै मन से माय के, पढ़ै छियै। तू कहाँ पढ़ै छी? हर समय तू भाय साथे। सुन, बड़ भाय भेलै। कथी के बड़ बड़ भाय भाई? कोनो बड़ भाई ना, हम भाई भाई नहीं मानै छी बड़ भाई। रे हम जना बुझी एके गो बेटा छौ तो, हम छोटका भाई भाई ई की कहले। बाजि रहल छी? जेनाही यहाँ बाबू तोरा शासन करै छौ, तेनाही बड़ भाय तोरा शासन करतौ, कुछ भी कहतौ, आ तोरा लेल नीके कहै छौ, लेकिन तू बात नहि समझै छै। जो घर जो, हम आबै छौ कल पर से पानि लऽ कऽ। जो जो घर जो, घर जो करे। हम नहीं बकरी चरेब गे माँ, हम नहीं बकरी चरेब। बाप रे, मंगला से भेट जाइ छियै, 2 दिन भऽ गेलै से मन बेचैन भेलै। मंगला, की भेलो? मुँह किया लटकेने छै? आँ देखी, हम समय निकाल के हम चोरा नुका के भेट अयली, एते खुश भऽ के अहीं मुँह लटकेने छी भाटा जकाँ। की भेलो? बाज ने। लाली, की कहियो, हम घरसँ बहुत परेशान छियै। घर से? एक तऽ बुझी हमर माय बाप नीक नहि भेलै कि हमरा जन्माके कतहु छोड़ि देलकै, आ दोसर कोइ हमरा बेटो बनाके रखलकै, कोइ हमर माइयो बनलै, तऽ ओकर जे अपन बेटा है हमरा देखे नहि चाहे, बुझली? हर हमेशा हमरा कहतौ तू अनाथ छै, हर हमेशा कहतौ तू अनजनुआ छै, आ हमर तऽ वैल्यूए नहि दैए। हम के ओकरासँ माय बड़ कहै छी। छौ? हमर माय नहि कहै है, हमर जे भाय है ने से कहै है। देखी, माय तऽ माय होइ छै आ भाय तऽ ओ तोहर सौतेला छौ। अपन भाय ककरो ककरो तऽ अपनो भाय अहिना करै छै लोकके साथ, लेकिन की करबै, अहिना मिला जुला के चल ने। लेकिन अपन माय रहे तऽ अपन मायके दर्जा नहि दऽ सकै बुझलिही। लेकिन हम मायके दोष कहियो नहि दै छियै, माय कहियो हमरा कोनो चीजमे कमी नहि केलक हन। बस भऽ गेलै, माय किछु नहि कहै छौ ओ तऽ तू छौड़ा मायके हमरा बेटा देखे बनि नहि के रही चाहे ने। पता है जे हमर छोटका भाई बा से नहि हमरा देखे चाहे। जाय कखनो दही। इज्जत से पेश नहि आबे, हर हमेशा रे तुम ताम गाली गजोल करैत कोनो रहू। कोनो आदमीके स्वभावे एहन होइ छै तऽ की करबै, तऽ एहि लेल मुँह लटकेने रहतै लोक। जे माय किछु कहितियौ तऽ दिल पे ठेस पहुँचै छै आदमीके, माय तऽ माय होइ से छै। तऽ है। की? आइ अगर हम घर में रहै छियै तऽ माय के बुझी बोली बचन पर रहै छियै। बस भऽ आ गेलै। जहिया हमर माय ठोकरा देतै तहिया बुझी हमहूँ रन बन कतौ निकलि जेबै दुनिया के कोनो कोना में। माय एहन कहियो कहिए नहि सकै छै। जे सौतेलियो माँ होइ छै तऽ ओकरा अन्दर दिल होइ छै ने। की सुन ने, एते लेट किया कऽ देलही तो? उहे झगड़ा के चलते। तोरे चलते हम लेट से निकललियै। हमरा बुझल छलै कि मंगला लेट अतै तैं हमहूँ लेट से निकलियै। हमर माय तऽ निकलही नहि दै छलै हमरा। अच्छा। हँ, कहै छलियै एतै रह, रातिमे बोखार हो गेलौ हमरा। अच्छा, दवाइ नहि लेली? खैलियै, ठीक भऽ गेल तैं ने भेटलियै तोरा से। सुन न मंगला, की? तू कहियो टेंशन नहीं लिए, जब तक हम तोरा संगे छियो टेंशन नहीं लिए, ठीक छौ? जे भी दुख हो सुख हो हर चीज में हम तोरा संगे छियो, हर चीज तू हमरा से शेयर करिए, ठीक छौ? हाँ, तू मुँह लटकने रहै छै ने तऽ हमरा दिल में कुहकी उठैत रहे। कोई के के नहीं, बस कहीं देर के लिए टेंशन हो जाए पता हो। हाँ। आ तोरा से न मिलबो ना तो हम बुझे एक दिन पागले भऽ जेबो चाहे मरि जेबो। हर हमेशा घर के हमरा टेंशन लागल रहे। एहन नहीं बात, जहाँ तोरा टेंशन होतो ना तो तू हमरा बजा लिए, ठीक छौ? ठीक। हम तोरा लगबो, तू टेंशन छू मंतर। बाप रे बाप, तू रहै छी ना हमरा साथे तऽ हमरा हंसी खुशी हमेशा बनल रहैया। हाँ, आ हाँ। देखबे घर पर तऽ माथा में दिमाग कुछ ने कुछ वायरस घुसल रहतौ। छोरा तोर भाई बड़ दुश्मन जकाँ करै छौ ने। एक रति हमरा देखे नहीं चाहे। खारू सब छोड़, अब दुनू गोटा प्यार मोहब्बत के बात करै छी। प्यार मोहब्बत के। बाप रे, तोरी होठ के लिपस्टिक कते नीक लगे हो ना। लाल छै कि पियर? गुलाबी हो। बाप रे, और सब कह ना। और सब ठीक है। हाँ। हाँ। खाना खेलिए? खलिए है, माय देलकै छल खाना निकालि के नाश्ता तऽ केलिए हन। काज करे के बाद कहलिए माय आबै छै। हमहूँ 1.5 गो रोटी खुद्दी के खेलिए। सुन ना। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखों है, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। एते तारीफ नहीं कर। कसम से कहै छी, ऊपर वाला तोरा फुर्सत से बननी है, बनेनी है तू। हाँ। लेकिन ककरा ला बनेने छी? हमरा ले। बाप रे, आ तोरा हमरा ले। हाँ। सुन ना। की? जाइ छी की? जाइ छी। जहिना घरसँ निकलै छियै ने, माय हमर भौजी सब कहै छै कि जल्दी चलि आब, जल्दी चलि आब। कहै छी जाइ छी दोस्त से भेट, आ तोरा से भेट चलि अबै छी। हमहूँ तऽ माय से झूठ बोलि के चलि आबै छियै जे जाइ छियौ काज पर दोस्त से मिलै लए, लेकिन चलि आबै छियौ तोरा से भेंट करे। सुन ना। की? मिला जुला के ना घर में रहिए, ककरो से झगड़ा नहीं करिए, कियाकि हमरो ई घर में ना पुतहु बन के जाए के छै। की हम जे हबो ना, बियाह दान हमर भऽ जेतौ तोरा से, हम जे तोरा घर में घुसबऽ, देखी हम सब ठीक कऽ देबो। तोरा भाई के दिमाग में जे वायरस घुसल छौ ओकरो हम बारन से साफ कऽ देबो। ठीक छै, जाइ छी। ठीक। के ठीक। टेंशन नहीं लिए तू। ना लेबै टेंशन। बाय। ढहि गेलै हन, केना लगै छै टाटमे उएह भुरकी भरका भुल सबके पीट दै छियै आ तब नीप देबै। केना भऽ गेलै? दीदी, कथी करै छथिन? हँ, केना एलियै अहाँ हमरा अङ्गना? अहाँ कहैत रहै छियै हमर साउस हरदम देखैए नहि चाहैए, कतहु निकलैए नहि दैए, लेकिन आइ एलियै। आउ आउ, बैठू बैठू। अरे की कहै छथिन, मोन होइ छै जे कहियो कहियो काल के घुमि लैके। हँ, तऽ खाना आर बना लेलियै आइ सबेरे? हँ, खाना सब बना लेलियै हन सबेरे। आ धिया पुता? कहलियै हन, धिया पुता स्कूल गेलै। की कहूँ, कखनो हमरा जे छै से छोटका हमर बेटा हाँ। बड़का के देखैए नहि चाहै छै। अरे तऽ धिया पुता छै, नहि बुझै छै तऽ समझा बुझा देबै। सबके घर में जे झगड़ा करै छै। समझाइए, बड़के जे छै से छोटका के शासन दैके चाही, दबारेके चाही, जेनाकि दोसर घरमे देखै छी, आ हमरा घरमे उल्टे छै। पता नहि लफुआ कोन बेौरा बनि गेलै हमर छोटका बेटा। कुछो हमहूँ समझाबै छियै तऽ बुझबे नहि करै छै जे हमर माय आ की कहैया। किछु नहि समझै छै। एगो होइ छै, एगो ओहिमे सज्जन रहल, एगो बदमाश भऽ जाइ है। तऽ आब की करबै से पहिले कहू। सबके लऽ कऽ चलऽ पड़ै छै ने। धिया पुता छै, अभी नहि बुझै छै, नमहर हेथिन ने। आ हे, हमर बड़का बेटा एकदम शुद्धा गाय छै, बोधू। की कहूँ, कतहु नैहरो जाइ छियै तऽ हमरा नीके नहि लगैए। किया? आइ तऽ जानै छियै जे हमर अपन बेटा छै, ओकरा लए, अपन जनमल लए हमरा ओतेक नहि ध्यान रहैए, लेकिन ओकरा रोड पर से आनलियै आ एते गो एतनी गो रहै तऽ रोड पर हँ, बौआइ छोट छलै। बेटाके रहथिन। आ तब ओकरा हम रोड पर से उठा के लेलियै तऽ हम ई एतेक ओकरा मान आर प्यार दिअ लगलियै जे ओकरा दिलमे फील नहि आबै जे ई हमर अपन माय माय नहि नहि छी। छी। हँ, बच्चा बच्चा होइ आओर छै। हमहूँ जे छै से कखनो नहि समझलियै जे एकरा हम जनम नहि देलियै हन, ई अनाथ बच्चा छै। ई हम सोचै छियै कि जे हमर जनमल छै, हमर बच्चा छै। लेकिन हमर छोटका बेटा बजर खसुआ टटीरा, उएह नहि समझै छै, कखनो नहि ओकरा देखऽ चाहै छै। अरे, अहाँ सब दिनसँ पोसलियै पाललियै। माय। के माया हँ नहि। बौआ। चाची, गोर लगै छी। खुश रहू बौआ। की केना, ठीक से रहै छी ने? हँ, ठीक छी चाची। आँय? हँ। देखियौ तऽ कते नीक लगै छथिन। बौआ। हाँ माय। पैसा देने रही जे चौक पर कुछ खा लिअ, खा लो बेटा। हाँ, खेने रहिए, लेकिन घर के खाना बाहर के खाना में अंतर है ना। जा, जा। कल खाना निकाल जा लिया। बाबू हमर, खा खा ला, परेश कर राखने सुनू ने दीदी, तऽ हमर सास बाजथिन, हम जाइ छी अपना घरे। हाँ, ठीक छै। आँय? ठीक छै, जा। जाइ छी। जा, फेर आयब बौआ। हाँ माय। कहलियै की बौआ, जे हमरा तऽ हमरा छोटका के लऽ कऽ कोइ उम्मीद नहि छौ, कोइ भरोसा नहि छै जे बुढ़ापाके ओ हमर सहारा हेतै। हमरा जे छै से पूरा भरोसा यऽ जे तूहे हमर बुढ़ापाके सहारा हेमे। आ ई हमर छोटका जे छै, एकरा कखनो नहि हमरा उम्मीद होइए। देखै छी, कखनो देखऽ नहि चाहै छै आ कोनो बात पर हर बातके टोन दैत रहै छै। तऽ ताहिके लऽ कऽ बाबू, हम मरियो जेबै तऽ हमर आत्मा कहैए जे तोरे हाथसँ हमरा आगि लिखल छै। माई, की बजै छै? हाँ, कहला न गे, कहला न, जेकरा रोड पर से ले ले अनजनुआ की कहाँ के हो न हो, से तोरा आग देतो आ तोरा कोख के हम बेटा, से तोरा आग से पैघ न होतो। तो ई की बात खबरदारी लगली बात रे? नहि कथी बाजि सकै छै। खबरदार है? कथी खबरदार? बहुते देख लेलियो तोरा। मुँह न से माय बाप के बात करे। ठिकाना, न माय के ठिकाना, आ कहीं यहाँ पर माय के माय माय कर रहल काम छै। काज ला तऽ तोरा नहि जे चुप तू। समझ रहै तू चुप। बहुते तोरा देख लेलियो हन। अपन बेटा के मान दान ना आ जकरा कोई न ओकरा मान दान। एकोटा काम में कोई बात पर तऽ ध्यान नहि दै छै आ जखनी अखने तोरा दू नेती भे गेलौ अखने। चुप। बाद में तो तू क्यों चुपचाप अब तू रह। हम चुपचाप रही। तू सार कहीं के बहुते भे गेलौ तोरा, हम जब देखी सब सुन तऽ रहल छियौ। बड़ भाई के सार कहै छै। हाँ, के घबरा। पर मुंह लाल कऽ तू देबौ। बेसी न बोल। हम बेसी नहि बोलियै। बहुते देखलियौ डरामा। एको बेर तू बाजबे बच्चा हमर नहि काम। देखी तऽ बच्चा के आत्मा रे टुनकी बात ही नहि जे छै सार से कहीं बाबू के गाना पकड़ पकड़, हम कोई बड़ बात रे! नहीं समझबू। रे, केना करब? हट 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 तू तऽ एहन हाथ मारबो ने तोरो दाँती लगा बेटा देबो। छै रे तऽ छोरा, ई बेटा कथी बाजि रहल छी? कथी रे, कथी बात में तोरा में कोन माय मतलब? तो माय हम अपना पर माय के हाथ मारब, कुछ करब, तू के हाथे बोले वाला रे? तोहर माय ने हमरो माय है। ए, बहुत हद से ज्यादा तू बढ़ रहल छै। सही बोल, ई बेटा हो तोर की हम बेटा छियो, बोल। रे, तूहो हमर बेटा छै आ इहो हमर सरवन बेटा छी। तू किया तू एना करै छै, हाथ छोड़ै छै हमरा बाप रे बच्चा पर? बाप। हाँ? बुझ गेलियो बुढ़िया, न रहतो बांस न बसतो बसनी। जो सर तू यहाँ से, जो यहाँ से सर, नहीं तो सर मुंह फाड़ देबे के फेट में। रे, बड़ भाई छौ तू, किया ना लागै तू छी? चुप। तू ओकर बोला ना तो ओकरा बदला तोरे हम तेतार अच्छा, देबो। ई की कर रहल छी? दिमाग नाम के चीज हो कि ने? हाँ, तू हमरा तखनी से माने छै, हुएट में छै तऽ नहि कुछो कहै छियौ, लेकिन my पर तू हाथ उठेमे ने तऽ सर चीर के रख देबौ, चीर के। मोय गे, मोय गे, गे रे, हम अपना माय के मारब चाहे कुछो करब। My पर हाथ नहि उठा सकै छी। भले हम अनाथ छी, अनजनुआ छियै, लेकिन पोल पाइस के हमरा इहे my चबान केलकै हन। की बुझली, ई हमर my है। हमरा my पर जे कोनो कथी आँच ला हेतै दुनू तऽ जे छै चीर के से रख देबौ करऽ सुखेला जे। सोच ले, एक बेर नहि हाथ उठा सकै छी हमरा my पर। तू जे छै से तू पगला गेलै हन? हाँ, सब तोरा कारण होइ छौ। जकर बाप के ठिकाना, माय के ठिकाना, से हमरा मारतै गे? माय के छत हमरा मारतै? सब तोरे कारण। तू छोट छै तऽ छोट चुप। भऽ कऽ रह। हाँ, आ तब जे छै से एकरा अथी केलै। अरे, रोड पर से जे हम उठा के आनलियै हन तऽ ई एकरा हम तोरा से बढ़ि के हमर बेटा छै। आ तू हमरो बाजू अरे अरे टुनकी बा हाथी बा। एक बेर जे छै से शरम नहि तोरा आबि रहल छौ जे बड़ भाय पर तू हाथ उठबै छै? ठीक है। बेटा बेटा भऽ के जन्म ले कि बेटा भऽ के जन्म ले रे? हम मुड़ी बेचे मत। छियै, हम बेचे छियौ। ठीक है। पकड़ कऽ छोड़ ना, हट ना। छोड़ि देबो। बुझ गेलियौ, छोड़। जो भाग। जो, बुझ गेलियौ। आ तो हम खाना खिबै छियौ बाबू। नहि तो ओहि बात के जे छै से अथी रख बेटा हमर। बस रहे दे, हम आबै छी। कतऽ जाइ छै बौआ? बाप रे हमरा तऽ समझ नहि आबै छै मुरी मचरा आय तो हम खाय ला दै छो रुक आय ए, कतऽ छियै यौ ए बिस्कोसी भाई दूर यार कथी बिस्कोसी भाई बिस्कोसी भाई कर रहल छै की भेल की होतो बहुते ड्रामा बड़ा मूड खराब है सुबह सुबह की भेल यौ देखै छी ने यार कहाँ से कतऽ से आ गेल एगो यार ओ my my कर रहल है का हमर माय हमरो ना माने जा जते ओकरा मान रहल है उ सौतेला भाई तो हाँ। अरे यार सौतेला सौतेला ही होए है बुझल ना खराब हो तोहर माय है पागल हो तोरा माय के बुद्धि हो भ्रष्ट भऽ गेल न जाने कत्ता से उठा के लऽ एलो आ बेटा बना के हो रखने अपन बेटा कोई नहीं पराया बेटा बेटा वही बात के तो हो रहल है पूरा ड्रामा अरे रात कुछ दिन रात नहीं। दिन उतने हो रहल है एनाहिते होतो जब तक तोहर माय के अगर बुद्धि ठिकाने नहीं है तो ना मालूम तब तक हो। एनाहिते होतो हम अबैत रहली रह बाहर से घूम कऽ हाँ तऽ दुनू विचार करैत रहो की आगो वाला देखी कहाँ के बात मरलै ना पहिले कहै छै बौआ रे तूहे आग दीहे कते गद्दारी अभी से बाप रे करै छै बाप। अपन खून खून ने आ पराया खून खून हाय हमरा रे तऽ- दुनिया हमरा हाय तऽ रे इहो डर जमाना। लगैया बुझलही कोई ठीक ना मरते मरते सबटा लिखियो लाख देते हम हमरा बस तऽ वएह बुझा रहल हन, आ वएह एतो की करबै अगर तो? तू अगर कदम नहीं उठेबी तो देखी तोरा पछतावे के अलावा कुछ नहीं मिलतो सुन बुझली ना सुन ना की की करिए हम हमरा तऽ समझ में ना अबै छै यार देख दोस्त जे हम कहबो वो हमर कहना मानबी ना बोल ना तोरा बात मानबो ना देख अगर बुरा लगतो तो भाई पहले ही कह दिया कि भाई बुरा कहै छै अरे हम यार कहबो कुछ नहि। बुरा ना होते बोल ना तोरा भलाइए के लिए हम कहबो तोरा हित के लिए कहबो बोल ना तऽ यार एक तो नहीं माथा खराब है तू एक तार प्रवचन दे रहल छी की बोलबे से बोल ना देख यार उ छोरा तऽ एना तऽ घर से निकलतो नहीं एकदम ना है ना जा तक तोहर मैं हो ता तक वो निकलतो नहीं एक काम कर अपना रास्ता के कांटे के जड़ से क्या न हटा देबे अरे डली काटे से बढ़िया है कि जड़े से पेड़े के काट दे अरे यार बात ना समझ लो तू की बात कर रहल छी खोल के बोल ना अरे यार नहीं समझला सुन एक काम कर तू अपना न्याय के खत्म कर दे की कहली हाँ न रहतो मैं न रहतो छौड़ा सर कहीं के हम अपना माय के मार दिए रे तोरा चलते हम अपना माय के मार दिए तोरा के घर में मार पूरा आग दे, लागल मार दे। एक तो अच्छा बात बदले तू हमरे कहल धके मार तो मार हमरा मार अगर हमरा मार दे तो प्रॉब्लम सॉल्व हो जेतो तो मार दे हमरा एनाहिते रहबे जिंदगी भर एनाहिते आ आगे आगे आने वाला समय में तो और बुरा होतो तोरा कथी बुरा होते रे कथी बुरा होते देखिए एक तू अगर नहीं हमर कहना मानबे तो यार बता ना एनाहिते हमर दिमाग खराब है तू तो कथी और बुरा होतो बहुत बुरा होतो आगे आगे देखते जो अगर नहीं कदम उठेबी तो अभी तो अभी ई मैं अथी में बंटवारा हो आगे में आनो जमीन बंटवारा होतो घर बंटवारा होतो हर चीज में हिस्सा लगतो यानी उ सौतेला के सबके हिस्सा हो जेतै। हाँ एनाहिते हम होय अपन है। बेटा हमर मने हिस्सेदारी में ओकरो भाग हो जेतै होबे करतो अगर नहीं कदम उठेबी तो देखिए तू तोरा गुस्सा में कॉलर पकड़ लेलियो चल कोई बात नहीं कोई बात नहीं छोड़ होय है ना आई न रहते बांस न बचते बोसली हाँ तैं दुआरे कह दिलियो कि ठीक तू जैरे कहली। जैरे काट दही न रहते जैर आ न रहते डायल ठीक है दोस्त जो तू हाँ जाइ छियौ हाँ जो सोचै छी सवेरे सकाल जब भेंट कऽ के चलि अबै आबि गेली लेट किया कऽ देली हम तऽ की कहू फेर आइ हमरा घरमे झगड़ा भेलैए फेर झगड़ा हाथापाई भेलै हँ मारबो केलियनि छोड़ाके दू चारि थप्पड़ आब की करे मजबूर है माय पर हाथ उठा देलकै रोज रोज हम अहाँसँ भेंट अबै छी तऽ आइ हाथापाही भेलै आइ काल्हि उठा पटक भेलै हमरा देखऽ नहि चाही खाय लए नहि दिअ मतलब ई सब सुनते सुनते हम तंग आबि गेल छी आँ ई सब कोनो कुछ दिन के बात है बस सब कुछ ठीक भऽ जेतै ओकरा पास दिमाग नहीं है छोटका के पास तैं दुआरे ओना करे है गलत संगत के दिमाग साथ नहि रहि छै के तऽ ओ आदमी ओना के करे। गलती के एहसास एक दिन एक दिन हुअ के चाही ना होइ छै सबके होइ छै लेकिन हेतै हेतै जब ठेस लगतै ने तऽ अपने ओकरा दिमाग खुलतै लेकिन हम अहाँसँ भेंट अबै छी कि खुशी खुशी अहूँके दिन कटे हमरो कटि जाय आओर अहाँ रोज रोज अबै छी तऽ एतबे कहानी सुनबै छी हमरा माथा काज नहि करैए एहन करू अहाँ माय लेके रहू नहि तऽ हमरा लेके रहू बस दूटा मे से एकटा काज करू अहाँ ई की कहि रहल छी अहाँ ना हम नीके कहि रहल छी जे कहै छी सही कहै छी सुनू ना हाँ अहाँके दिमागोमे खराब भऽ गेल हन की काल्हिके डेटमे हमरा ओहि घरमे पुतोह बनके जाइके यऽ अखन हम नहि गेल छी बियाह दान कऽ के तऽ एते ड्रामा होइ छै हमरा गेलाके बाद आओर कते ड्रामा हेतै से नहि सोचू अहाँ अरे नहि एहि लेल कुछो अहाँ छै। फैसला कऽ लियौ या तऽ अहाँ मायके लेके रहू मायके शरणमे आ न तऽ हमरा चाहै छी हमरा से सच्चा दिलसँ प्रेम करै छी तऽ मायके अहाँके छोड़ऽ पड़त ई अहाँ की बाजि रहल छी हम जे बजै दिमाग छी उमाग सही अहाँके बजै खराब भऽ छी। गेल हन की? हमर दिमाग नहि खराब भेल। ई हरगिज नहि भऽ सकै है। हम मायके कहियो नहि छोड़ि सकै छी। मायके जे माय छोड़ि हमरा सकै छी। कनिगो से पालि पोसि के जवान केलक, बड़ा केलक, पढ़ेलक लिखेलक, हर सुख दुखमे हमरा साथ देलक, हम ओकरा छोड़ि दू? ई हरगिज नहि भऽ सकै है। वही माय के बेटा तऽ अहाँके ना कीड़ा मकोड़ा के जिंदगी बना देने या। बने माय नहीं के कोई छाया बात तक नहीं। छीने यहाँ से। बने नहीं कोई बात नहीं। कल के डेट में हम जाबे घर में बियाह दान करके तो हमरा साथ की होत से नहीं जान। अहाँके किछु नहि होत। हमरा किछु नहीं होते। बाप रे, कई बार के अहाँ रहिए तो अहाँ के पोस पाल के एतेक बार के कैलक तो ओकर बेटा अहाँ पर हाथ छोड़ैया। ओतबे नहीं, ओहि छौड़ा के तो अपन माय छी ना, आ जे ओकरा जन्म देलकै, अपना स्तन के दूध पियलकै, पोस पाल के एते बार के कलकै, ओ अपना माय पर हाथ छोड़ै छी, अहाँ पर हाथ छोड़ैया। हम केना मान लिअ कि हम काल्हि खन जाबै घरमे पुतोह बनिके तऽ हमरा साथ किछु नहि होत? हम किछु नहि जनै छी। अहाँके मायके लेके रहैके यऽ तऽ मायके शरणमे रहू, नहि तऽ हमरा शरणमे रहू, हमरा सङ्गे रहू, बस। हम किछु नहि छै। दूटा मे से अहाँके एकटा करऽ पड़त, माय नहि तऽ हम। बस रह दियौ, ऐसा के कुछो नहि। बुझि गेलहुँ कि आइ अहाँ हमरा से प्यार नहि करै छलहुँ। हम मायके लेल तऽ पूरा दुनियाके लेल हारै लए तैयार छी, अहाँ कोन छी? तऽ हमहूँ बुझि गेली। माय रहतै तऽ हजारो लड़की मिलतै, मायके खुशीसँ दोसरो लड़कीसँ शादी बियाह भऽ जेतै, लेकिन माय कहियो नहि मिलतै हमरा। माय एके बेर मिलै है, दोबारा नहि मायके सब किस्मतमे आबै है, नसीबमे अबै है। तऽ हमरो कोइ सुखी सम्पन्न घर भेट सकै छी, बियाह दान हमरो कोइ नीक लड़का से बस जा सकै छी अहाँ। ठीक छै, अपना मायके सौतेली मायके परछाइमे अपन जिंदगी बिताउ। मायके छोड़ि दिए ओहो एगो लड़कीके खातिर? एगो माय तऽ हमरा जन्म देलक, हमरा रोड पर छोड़ि देलक, आ दोसर माय कनि गोसे हमरा पालि पोसिके एते बड़ा केलक, पढ़ेलक लिखेलक, जवान केलक, चलैके ज्ञान देलक, रास्ता देखेलक, आ से मायके हम छोड़ि दिए लड़कीके खातिर? ई हरगिज नहि भऽ सकै है। जो तोरा जे करैके करिए, हमरा जे करैके होतै से हम करब। कखनो नहि जे छै से दुनू भाइमे पटैत रहै छै, हमरा तऽ किछु नहि फुराइ दैए। मंगरुआ रे कोनहु चलि गेल हेतै तऽ आब 12 गो छौड़ा साथे घुमै लए रहै छै। केकर फोन आबि गेलै? देखो, हमरा बहिनके फोन अयलै। की करियै? हेलो, हाँ दीदी, की नीके रहबौ? हर समय घरमे झगड़े झाँटी होइत रहै छै। हमर छोटका छौड़ा जे छै से कखनो बड़काके देखऽ नहि चाहै छै। दुनूमे उठाम पटका हरदम। कतौ उ कनि कहि देतौ माय गे तऽ उ कहतै रे सार, हमर माय छी कि तोहर माय छै? कखनो नहि मुड़ी मचरा देखऽ चाहै छै। पता नहि की भऽ गेलै हन, की नहि, जे कोन भूत चढ़ि गेलै हन से नहि जानि। हँ, यहाँ की करियौ, कए दिन तक कहैत रहै छै। एहन मन होइए जे बड़का छोड़ाके लऽ कऽ हम तोरे लगन चलि आइए, जे तभी अपना जे छै से कथी रहतै घरमे आ खैतै आ पीतै। हँ। माय, ये माय, देखी यहाँ पर आके सुति रहले। माय, माय गे, की भेलो माय? देखी गे माय, माय गे, गे मुँह खोल ना, कथी ला, कथी भेलो माय गे? माय, माय गे, माय गे, माय की भऽ गेलो तोरा गे? गे माय, तोरा की भऽ गेलो गे? गे माय, उठ गे, गे माय, उठ, तोरा की भऽ गेलो गे?